हमरा कते बढ़िया से ओया बजा लेलकै आ केहन मार मार के से हमरा पता है ने। आ ई सब श्री कथी करे लए गेलै ओहि आम गाछ लग? कि जान गेलियै कोन मति खराब भऽ गेलै। कते दिना से देखै छलियै पिट्ठी पर चलैया, एना एना करै छलैया। हम देखै छलियै बराबर ओना। आय देखियौ खुर बकरा बकरा के मारलकै। या या बौआ, ये ये अहीं के बेटा लागल है धामी के बजे नहीं आब ये। हौ काका, जल्दी धामी के बजबा नहीं तो हाथ से बिहात बता ठीतले जाइ छै ने सात टकला कही के। ठीक है जल्दी जाओ ये। एक तऽ भाई पुतहु के अन्न खाना बनेला ते पेट तक हाय हमरा बेटा के चिंता है, एकरा खाना पर चिंता है। खैनुआ नहीं है गई दैया के मोरे सब भूखले है गई दैया गए रे बौआ रे रे काली उठा के घर में धो दे बसाइन लग सका नहीं भूत लावा भूत लावा गए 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 उठा बेटा गए गए भाई गए। बाबा। हाँ हाँ बच्चा। ई अहाँ के बेटी है कि चेली है? है, ई हमर बेटी नहीं चेली है चेली। बाबा अते छोट चेली? है, छोट रे ई तो पहले हमरो से नमहर था। हाँ। बहुत बड़का। हाँ। एकरा पर तते आजमाया जादू, तते आजमाया जादू, तते आजमाया। हाँ। जब आप प्रत्येक साल एक बिता का छोट होते गया होते गया होते गया, बस इतने पर है। आप जो चलेगा तो 2 साल के बाद अहू से छोट होगा। तब बाबा। हाँ? चलते कि गुरकते एहि पर? अब जे करऽ पड़तै गुरकते तो गुरकते, पहिया लगा देबै गुरका के लऽ जेबै। बाबा ई बजबो करे कि एनाहिते रहे है? हे तुम्हारा गुरु महाराज जे मुँह लगबै छै हमरा जे मोन पी देलु ने हम अपने जगह छोट बना देबो। बस बुझ गया कि नहीं बुझा? हाँ बुझ। बेसी हिरिंग भिरिंग नहीं, चुपचाप चलो आ ढोलक के बढ़िया जगह राखो। हाँ, ठीक चलो। है, चलो बाबा जल्दी चलो, गप में नहीं लाग। अरे गप में तो तू अपने लगाता है हमरा सबके, आ हमरा झूठा बनाता है। हाँ, चलो जल्दी चलो जल्दी चलो। गई दैया गई जब कुछ ओरियान कह देलिए हमर बौआ के ककड़ी ठीक होतै। कखन एतै ये काकी? हाँ। उ धामी के जब बोलबा गेल हबा हाँ। तेकरा ला एगो छोटकिन में धामी आइन है। बाप रे बड ताकतवर है, सब काम उहे करे है। आ दिनो दिनो छोट भेल जाय। काकी गे अकेला छोट है से पता हो शक्ति से छोट भ गेल है। पौरका छली हम देखने नमहर छली कनी, आ ओइ दिन देखली छोट है। कुछो रहे छोट रहे नमहर रहे कौना हमर बेटा के ठीक कऽ दो। केहन आदमी के तू भेजलिए कछुआ टांग से जे तू कने खुरु खुरु। त ये अपने से झटका के कला गेले। तू कहले हम ओकरा छली पकड़ने। ये देर से अयतै लेकिन ठीक क के जैतै उ। जे भगवान नहीं हम ओइ गाछी लग गेल छलियै नहीं त आई हमहूँ रहती एने लाश जका पड़ल। चिंता नहीं कर। जय भूतनाथ। बाबा प्रणाम। कहीं हटना। क्यों नहीं यहाँ सब? घोर घोर शक्तिशाली प्रेत। अच्छा केहनो शक्तिशाली प्रेत है तो हमरा सामने में बौना है, अभी दिखाता हूँ मैं। चल बैठ। बैठ। हाँ साइड हो जाए ना। चल साइड हो। बाबा चलो सब बैठ। हाँ। आई ढोलक के करो धरिए। ढोलक को रख, ये तो धर। ये के गो दुलरुआ बेटा पढ़े चले बड़ा। हाँ तो पढ़ता था तो हम की करे हैं, ओकरा नौकरी धरा दे। बात पहले सुना। हाँ। यो लै घर में खैबो ने करे गेलै अबुता गाछी में अंगना के बेटा मरि गेल है ओया वे चपेट ध लेलकै। अरे की चपेट है नहीं है वो हम बुझेगा तो की जाने किया। हम जे जे कहता है से से करो। हाँ। अब ऐसी बात नहीं बना। ठीक है ठीक। हैं? हाँ, चलिए। हाँ महाराज। आसन लगाओ। जी। हाँ। जाए हो तो मर लेता बैठे जाए जा। कते छोट है हम कहै छलियै नमहर होती कनी जे बुझे छोट है लेकिन शक्तिशाली, शक्ति से भरल है पूरा के। हाँ देखलियै बाबा कहलक आसन लगाओ, आप देखियो खेलते उ। बाबा कनी जल्दी से करियो ना ठीक भए जा। ई कथी है दाल भात के कौर है जे जल्दी से करियो जल्दी से करियो। हम अपना काम करबे करता है ना, देखता नहीं खेलता है से हैं। सबसे बड़का पागल तो वो है हमरा बेटा के वह 10 रुपया में लगले गाछी में। अच्छा झामर के कोनो बजावा आता है? अरे बजो ना। लो बजा। हाँ महाराज गाते गाने आता है ककरो? नहीं आता तोरा आता है? नहीं तोरा आता है रे? बाबा हाँ सब चीज हम ही सब करबे त अहाँ एलियै कहिया है एकरा के लाया भगाओ यहाँ से केना पहुँची केना ए, ई शुरू करो होइबे करे एक नंबर के खरपटा कोनो चीज नहीं अभी बचत कइला बीच में पटपट बजै छी हैं चुप रहो हमरा रहो। काम में दखल मत दो हां घर पर जा हाँ, हुए बस, तो हो अपन गया। के दुस दल बस शुरू करो शुरू करो बाबा बीच में बाधा मत करो की बात है हमरा से गलती भेलैया नहीं नहीं कोनो गलती नहीं के कहा जे गलती हुआ है तऽ ओ तऽ बिखिन बिखिन गाड़ी कैला पड़ै छै है? हम गैर नहीं पड़ता है हम मंत्र पढ़ता है ए कते बुझाइला कठने कठने गाड़ी पड़ैया हे भगवान देखियो बाबा में कते पावर है ये भौजी हम बहुते बाबा देखले लेकिन एहन बाबा नहीं देखले देखियो ना मंत्र ये चुप ना कते बजै छी वएह तऽ शक्ति है हम शुरू करता है कोई बोलेगा नहीं कोई नहीं बस बाबा नहीं हैं? करबै। कोई नहीं बस ध्यान से देवी देवता के गोड़ा चली गए ठीक रही है हाँ, हाँ, गए कोई जरूर कतु गलत किया है कोई नहीं हैं? एक मुड़ी या पांच मुड़ी में फर्क है कि नहीं है हाँ है पांच मुड़ी का मतलब 1 2 3 4 5 पांच मुड़ी हाँ गे पांच चले जाओ अपन कमाल दिखाओ उठो उठो हाँ गए माँ ओ लगे लगा जाऊंगा, आई वही माटी कोरावा गए पटरिया गला लगावना, आई चौकी तोरा चली केना है केना है ये भौजी ये ठीक भऽ गेलियै देखियौ ना देखलियै कहै नहि छलियै कते पावर है हां से तऽ है ये लकड़ा जलाबै छी रे तीन गीजा के तऽ छे रे तोरा हम चिन्है नहि छियौ पी छै ना ए ए आ उठबौ तऽ बस बेल जी का पटाके देबौ बस तराक साली दाँत चियाइ लेबी तो हमरा जलाबै छ ए पिपी के तऽ सिंघा बना देबौ फूकैत रहतौ रे रे कोरीबा रे हमरे बेटा देखल चलू अरे मरती वाला ओई गाछी ने तो हमरे बेटा के पकड़ ले ले मारा के चलुआ तो अपना बाप के मारना बाप चलुआ जिंदा ये बच्चा कौन है ये जाओ ना ए हम हैं तो डर कथी के तू जाओ एक बेर आओ काका जा बच्चा कौन है आया जाओ जल्दी जाओ बेटा कौन हिस्सा नहीं देखा एकरा जल्दी जा एक बार जे भेंट कर लियो बेटा के। बाप बाप के बहुत याद आबैया कहियो बेटू नहीं आबैया पकसार कहीं के ओहि दिना जे गेल रहे तऽ घुसट घुसट के मरल के अभी बोलबै। ए जल्दी से जाओ। चाहिए ना यार। जाओ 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 हम हैं ना जाओ। काका जा ना। ए ओए चट बस। हम बड़ तू कष्ट में छी। ए इधर आओ इधर इधर। हमरा से क्यों मिलनी अभी हम? हां मिलिए। बा बा तोर बड़ याद अभी बा हमरो अब तोर याद पर बड़ याद।